बाप रे बाप, चले चले तऽ राति बहुत भऽ गेलै। तैयो आगे देखै छियै एकदम घना जंगल लागि रहल है, सुनसान जंगल। हमरा तऽ डरो लागे कहीं भूत प्रेत के चोर उचक्का सबके, बुझलियै? जीजाजी, हमरा तऽ डर लगैए। देखै छियै कथी कथी दिन से बजे है कन। सुनू ने। हाँ। एना करै छी। की? पास में कहीं होते गाँव, बुझलियै? गाछी पार करबै तऽ, लेकिन हिम्मत बान्हि के चले पड़त। ठीक छै। करेजा पर पत्थर रखि के। ठीक। ओना डेरेबै तऽ फेर डेराइ से काम नहि चलत। चलू, आराम आराम से चलू। की बोललियै? पता नहीं, हमरा तऽ अपने डर से हालत खराब है। की करू, नहि करू। जीजाजी, यौ जीजाजी। भगवान के नाम लेके चलू, हनुमान जी के नाम लऽ के चलू। जय हनुमान, कपीस तीन लोक उजागर, रामदूत। यौ जीजाजी, यौ की बोललियै? ए बच्चे, सुनिए सुनिए, लोग डराते क्यों हैं हम लोग से देख के, हैं? के छियै यहाँ? हम एक बाबा है, संत है। यहाँ जिससे आप डरा रहे ना, वो सब हमारा ही है। अच्छा। सब हमारा ही भूत प्रेत, सब हमारा चेला है। अब डराते क्यों हैं? सुनू ना। हाँ। हम सब चले चले तऽ रास्ता भटकि गेलहुँ हन, पता नहीं कहाँ के फंसि गेलहुँ। हमरा सबके पता हो रहे जे कोन गाँव में छी, कोन जंगल में छी। और इसके लिए चिंता मत कीजिए, रात बहुत हो गया है, सन्नाटा जगह हो गया है। हाँ। आप दोनों जो है हमारे कुटिया में चलिए, रात भर विश्राम कीजिएगा। हाँ। सुबह आप जो है चले जाइएगा। ठीक है, ठीक है बाबा, बहुत बहुत मेहरबानी होगा। चलिए, हमारे कुटिया में विश्राम चलिए, कर चलिए। लीजिएगा। चलो। चलिए। जो भर रात के को बात आते हैं सब यहीं पर विश्राम करते हैं हमारे ठीक, बाबा ठीक। कुटिया में। चलिए आप लोग। ठीक चलिए। है, चलू ना। खुल जा सिम सिम। बाबा। हाँ। ई तऽ अपने मने गेट खुलि गेलै यौ। ये हमारा सब जो हमारा भूत प्रेत जो है ना, जो कुटिया के बाहर घूमते रहता है, उनको पता लग जाता है हम गुरु जी आने वाला है, गेट अपने आप खुल जाता है। चलिए चलिए। डरने की कोई बात नहीं, हमारे कुटिया में चलिए। चलिए। आइए। चलिए, आइए आप लोग, आइए। यही बाबा की कुटिया है, डरने की कोई बात नहीं है। आइए आप लोग, आइए। आप लोग जो है हाँ। जब तक यहाँ पे विश्राम कीजिए, हम जाते हैं अपने कुटिया में स्थान पे, खाना पीना का व्यवस्था करके आपको जो है खाना पीना भोजन ठीक है यहाँ बाबा, पहुँचा ठीक। देंगे। बैसिए आप लोग। बैसू बैसू। आराम कीजिए जब तक। हाँ। अभी तक तो बाबा नहि एलै हन, हमरा नींद आबै छै, चलैत चलैत थाकि गेलियै। ओहेमे बहुत देर भऽ गेल। सुनू ने, बाबा के चलते आब थाकि गेली, कनि आराम कऽ लै छी की। आब तऽ बाबाके कुटियामे चलि एलियै, यहाँ कोनो चीजके डर नहि। चेला। हाँ बाबा, हाँ, सही में लगता है सो गए, दोनों सो गया। लगता है जो बाबा का जो है कि मन का बात पूरा हो गया। लगता तो है आज पूरा हो जाएगा बाबा। बाबा पकड़िए। है क्या बात है? छोड़ू। चलिए नहीं। कुटिया में चलिए। नहीं। चलिए, कुटिया में चलिए, चलिए चलिए, कुटिया में चलिए। नहीं, ना छोड़िए। नहीं नहीं, चलिए कुटिया में जीजाजी। चलिए। जीजाजी। नहीं, वो सोया हुआ है, कुटिया में चलिए। जीजाजी, जीजाजी। हे, ई की करै छी बाबा? ई की करै छी मसाली के? अरे, इसको खाना खिलाने के लिए ले जा रहे थे हम खाना कुटिया खा ले में। हम दुनू साथे में जाब, अकेले एकरा कहाँ लऽ के जाइ छी? अरे, आपका तो भोजन यहाँ पहुँचेगा ना। ए, इसको हम ले जा रहे थे कुटिया में, तू कहाँ से आ गया? चल हट, चल। देखिए, ये सब ठीक नहीं है। देखिए, ये ऐसे नहीं कीजिए। देखिए, मेरे साले के साथ ऐसा मत नहीं। इसको खाना खिलाने के लिए जा रहे हैं, कह रहे हैं ना। नहीं खाएंगे हम लोग, भूखे रह जाएंगे। रात भर की बात है, हम लोग भूखे रह जाएंगे। नहीं खाना है। बाबा से पंगा लीजिएगा। नहीं नहीं, हम देखिएगा। खाना। देखियो देखियो, हमर साली के नहीं लऽ जा सकै छी। हमर साली के नहीं लऽ जा सकै छी। हमर साली। जीजाजी। लेकर चलिए आप कुटिया में, लेकर चलिए, चलिए लेकर। मुंह से आवाज नहीं निकालने का। जीजाजी, बचाओ। ए, जीजाजी। मुंह से आवाज नहीं निकाल। साली, साली, साली जी, कहाँ छी साली जी? साली जी, साली जी। जीजाजी, जीजाजी। बाबा, बाबा, ई की करै छै? क्या बात है? ए, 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 हमार चेली है, ये हमार चेली है। ए, सार बाबा, कच्चे ना सार। ए, देखेगा देखेगा। ए, बचाओ बचाओ बचाओ, ए, बचाओ बचाओ, मार दिया, मार दिया, बाप रे बाप। मार दिया। साली जी, भागू, इलाका हमरा बुझा खतरनाक है। ऐसे निक है, भाग के चलू, कोनो गांव में छड़ जा। चलू चलू, भागू यहाँ से। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। तऽ देखलियै, ई जे कहानी हमसब बनेलहुँ हन तऽ अहेँ सबके लेल बनेलहुँ हन। तऽ कहीं भी अहाँ सब राति बिरातिके अगर सफर करै छी आ केकरो जगह अगर रुकै छी तऽ सोचि समझि के रुकब। ना जाने कोन इंसान केहन भेषमे होतै, ओ इंसानके मूड केहन होतै, नेचर केहन होतै। ताहि दुआरे ओकरा भापिके, अच्छा से पहचानि के, पड़ताल कऽ के तभी ओकरा जगह पर रुकब या ओकरा साथे कहीं पर जायब। आइ काल्हिके देखै छियै, जमाना बहुत खराब है। सुनू ना, सबसे पहिले तऽ सतर्क करम जे दिन देखारे हम घर चलि जाए। लेट न कतौ हुए आ या लेट हुए तऽ जही ठाम रहम ओही ठाम जगह धैने रहम, आ नहि तऽ रास्ता पेरा में केकरो लग ठहरम तऽ सोचि समझि के ताहि ठहरम। दुआरे अहाँ सबके कहै छी कि सावधानी हटी और दुर्घटना घटी। तऽ अहाँ सब सावधान रहू, सचेत रहू और सतर्क रहू। साथ ही अगर हमर वीडियो नीक लागल हो तऽ हमर चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब और शेयर शेयर करब करब। आ शेयर साथ में करब। बेल आइकन के सेहो दबा देबै। दबा देबै, याद पार के। यौ। हाँ। ई बात कहलियै आ कमेंट करे ला नहि कहलियै? आ कमेंट सेहो टा कऽ देबै। हाँ, अहाँ सब बाय। जे छै से बाय।